बहुते मोटरसाइकिल देखने हेबै, ई साइकिल अइ। नहि नहि, बहुत सुंदर लगैया देखऽ मे। अहाँ लेलहुँ हँ? कतेक पाइ मे देलक है? 44,694 रुपया। 45,000 के ई गाड़ी है। ई चलै छै कते किलोमीटर? 65 किलोमीटर चलै छै अहाँके चार्ज पर। आ चारि तेज घंटा चार्ज करऽ पड़ै छै। आ तेजी कतेक रहै छै? एकर 26 तक जाइ छै स्पीड। 26 तक तऽ बेजाय स्पीड, बहुत सुंदर स्पीड जाइ छै। प्लस में जे छै से एकर लॉक के व्यवस्था सेहो देने छै। लॉको- हैंडलो लॉक कऽ सकै छी अहाँ। आ दू आदमी बैस सकै छी एहि पर। स्टैंड पूरा साइकिल हिसाब में देने छै। बाइक वाला सॉकर सेट छै एहिमे। ई बैटरी भऽ गेल एकर। प्लस की छै, एकर सीटो खुलै छै। देखाउ खोलि कऽ। देखियौ, ओकर सीटो खुलै छै पूरा एकदम से। बैटरी छोटे टा छै लेकिन। हँ, एहिमे कोनो कागज पत्र एहन नहि जरूरी तऽ अहाँ राखि सकै छी, से सब छै। ई कवर दऽ देने छै, एहिमे बैटरी सुरक्षित छै। महगा छै, महगा छै तऽ देखऽ मे कतेक सुन्दर लगै छै से देखियौ। इंडिकेटर सेहो राति मे बतबै छै, राति के इंडिकेटर, हॉर्न छै, लाइट बरै छै। कहीं इंडिकेटर जरा कऽ देखाउ। स्टैंड चालू रहत तऽ नहि ऑन हैत। देखियौ, इंडिकेटर बरै छै। एखन दिन छै ताहि लऽ कऽ कनि बुझाइया, राति के ज्यादा बुझाइ छै। देखियौ, इहो बरै छै। हम तऽ अहाँके सुनै छलियै, ई साइकिल पहिले दिन ई साइकिल देखलियै। आगा हेडलाइट छै आगा। हँ, तऽ बौआ के कहलियै जे इम्हर कनि आउ। ई एकर हेडलाइट भऽ गेल। राति के ज्यादा इजोर पड़ै छै अहाँके, राति के ज्यादा इजोर पड़ै छै। एकर पूरा सिस्टम देने छै आगामे एकर। एकर पूरा आगामे सिस्टम छै एकर। ओ अहाँके गियर छै, अथी छै, डिस्क ब्रेक छै ओकर आगा पीछा। ई एकर मीटर भऽ गेलै। एहिमे सारा बतबै छै, स्पीड कते अहाँके चार्ज है, सारा बतबै छै एहिमे। नहि, देखऽ मे अहाँ एहिमे बढ़िआँ एनो लगा सकै छी स्टैंडर्ड। एहिमे से व्यवस्था दऽ कऽ कंपनी भेजने छै। पैसाके हिसाबसँ खराब चीज नहि छै। हमरा तऽ बढ़िआँ लागल है। हम अपन चाचा जी लए लेलियनि हेँ। ई भेजबनि हिनका नेपाल 3-4 दिन बाद। अच्छे। हँ, तऽ ई भेजबै हम अहाँके नेपाल। कोनो नहि, एकर लाइसेंस तऽ बैटरीक वाला गाड़ी छै। नंबर रहै छै, ओकरे लाइसेंस बनै छै। आ जकर लाइसेंस नहि छै, ओ चीज कतौ लऽ कऽ अहाँ जा सकै छी। साइकिल भऽ गेलै ने, एहिमे पैडिलो छै ने, पैडिलो मारू अहाँ। अच्छा, कनि पैडिल मारि कऽ चला कऽ देखाउ, केहन पैडिल मारि कऽ चलैया ई। कनि भारी चलैत हेतै। नहि, ओ कथी पहिने अथी रहै, ओ बिक्की आ जे पेट्रोल पहिने जहन खत्म लोक सब करै कथी जे गाड़ी कीन लै, सस्ते मे गाड़ी दै, आ जहन पेट्रोल जहन ओतऽ पहुँचै तखन अहाँके दै। बहुत सुन्दर छै। अगर चार्ज खत्म भऽ गेल तऽ अहाँ जा सकै छी। हँ, चला के जा सकै छी। एकर मीटर छै, सारा एहिमे देखाइ छै ने। एहिमे लाइट के चीज छै, सब चीज व्यवस्था एहिमे देने छै। चलू, देखलहुँ, कम से कम गाड़ी देखलियै नैन जुड़ा कऽ। इसराइल जी, हाँ। ई हमर मित्र भेला बिट्टू रंगीला बचपन के। तऽ हम आइ पहिल दिन निकाललहुँ हेँ। दोस्त हमर पहिले बैसला। गबैया नहि ने, गीत तीत नहि ने गबै छथिन? नहि नहि। अभी बैसी। पहिल दिन हिनका हम बैठेलियनि हेँ साइकिल पर। बहुत सुन्दर अहाँ सबके साइकिल लागल। मधुबनी मे एखन पहिल साइकिल गेला। मधुबनी जिला में ई पहिल साइकिल एला, ई गर्व के बात अइ। बहुते देखने हेबै फॉर्च्यूनर कार, बुलेट, अपाची, लेकिन ई साइकिल ठीके में हमहूँ पहिले दिन ई मधुबनी जिला में देखलियै।